चलू ओहिठिना मनोकामना मांगबै छठि परमेश्वर। हम बैसै छी ओतऽ। आउ ने अहाँ दुनू गोरे मांगबै भगवान से वरदान, आइ मांगि के रहबै हम। हे छठ परमेश्वरी, हमरा ने गाम घरमे लोग कते ताना मारै छै, एकटा बेटा जे दए देता तते लोग ताना मारितियै। सब कहे बाजनिया, सब कहे कुआरी मटा गेलै। हमर भगवान के गलती छै? हे सूर्य नारायण भगवान, हे छठि परमेश्वरी, अबरी बात हमरा गोद भरि दे तऽ अगला बार से हम सौंसे सेट करब। हम हमरो एकटा भतीजा भए जेतै ने बाबू, मन देखै छियै बड़ उदास छोड़ा के देखैत रहै छै, कनियो के देखैत रहै छै। खेलायन पानि होइत रहै, आत्मा झाँझर होइत रहै। हमरा से 5 साल भए गेलै बियाहके, हमरा से जे 2 साल 3 साल भेबो नहि केलै तकरा दू दू टा। ये मन नहि छोट करू, छठि परमेश्वरी माता कनिये टा के नहि छै, सबके गोद भरलकै, सबके घर और पूर्ति केलकै, अपनो करतै। परमेश्वरी महारानी गोर लगै छै, जे कोटि गलती कोटि भेल हेतै प्रणाम। से माफ करबै छठ परमेश्वरी। जय हे माता। माय गे, ले तऽ एहिठिना से आब केना की करबी से कर। लऽ कऽ जाय पड़त। ले ना उठा ना भैया। हाथ उठबम दियौ जान। कोई पता जा ना तू पंचम सीट का अथी कर। एते माँ। एरो रम खेलना बहुत कही छठ मैया सुन पौधा खुना ना अहाँ बेटा लऽ कऽ एबै छठ परमेश्वरी के घाट पर। ठीक है कहलो। यो यो दादा बनि जेतै यो। कनिये शक्ति छै छठ लोग जे परमेश्वरी कहैत के। रहै छै ने, ताना मारैत रहैया, भीतरी चढ़ा चढ़ा। अही में है तो लिअ माय, आउ ने तऽ पर जल दियौ ने। उठा बिना। लिअ माय। माय गे हेतो पोता गे हेतो गे, अखनी कोन उमर भेलै दियौ, खाय दियौ, खेलाय के छै दियौ ने। ई लान। अखनिए बूढ़ भए गेलै, नहि खसी माय, कनि कंट्रोल कर, कंट्रोल कर, कंट्रोल कर, कंट्रोल। हे राम चल। ओए भए गेलै, निकाल न, देखै छी ने थर थर काँपै छै। चल तोरा कथी के जाल है छौ? कहुना थर थर काँपै छौ, जाल है छौ तोरा। चल ना। जन्म कहुना भए जेतै तऽ बुझै नहि छी। ये एकटा पकड़ि लू ने ई सब। अच्छा रहो। पकड़ दे, पकड़ दे। बाबू के दियौ। जे सब रहबे नहि कर, जा पकड़ देबै केना? पकड़ दही ना, हम केना के पकड़ देबै? लोटकी लऽ लेतै, लोटकी लऽ लेतै। हाथ पकड़। तोरा हाथ पकड़बो तऽ ओना की हेतै? या जल्दी या। नमस्कार। यो यो भाई साहब प्रणाम। कतऽ जाइ छियै एना सुनि न लिअ जे अपने सब यही बम आ फटाका फोड़ै छियै, एक दोसर के कनि नुकसानियो होइ जेतै ओते। अपने सबके प्रणाम करै छी, हाँ, विनती करै छी, बम आ पटाखा बम आ हानिकारक चीज पटाखा चीज के यूज नहि करबै, इस्तेमाल नहि करबै। नमस्कार। नमस्ते। यदि ई वीडियो अपने सबके नीक लगल हैत हाँ, तऽ कमती में एक आदमी एगो लाइक कए देब। बिल्कुल, जते चाहे वाला दर्शक है जी सबके प्रणाम करै छी। हमर चैनल के सब्सक्राइब कए देब और कमेंट आ बेल आइकन घंटी के ओहो दबेबै।